कहलखिन यऽ मधुरगर बोली बाजू यौ मधुरगर बोलीमे बहुत जान रहैए एहिसँ आरती अरदास आओर अजान पड़ैए ई तऽ जीवनके ओ सुन्दर मोती छियै जाहिसँ इंसानके पहचान होबैए जाहिसँ इंसानके पहचान होबैए। नमस्कार, प्लीज सब्सक्राइब करब आ बेल आइकन घंटी सेहो दबाएब। जय मिथिला आर जय मैथिल। हम अपने सबके समक्षमे श्री राम मंडल एकटा आर मोटिवेशनल स्पीच लए कऽ आयल छी जे अहाँके बाजैके शैली सँ अवगत करबै तऽ शायद बुझा रहल यऽ। हे समाज, महाभारतमे द्रौपदीके जे छै से एक शब्दपर जे छै से हिनका महाभारत करायल गेल छै। बाजैके कला होना चाही, बाजैके शैली होना चाही। द्रौपदी ई कहलखिन अन्धाके बेटा अन्धे होइ छै, अन्धाके बेटा अन्धे होइ छै। ओहि तरहसँ धृतराष्ट्रके जे छै चिढ़ेने छलनि, ताहि दुआरे जे छै वएह बात जे छै से दुर्योधनके जे छै बहुत जोरसँ लागि गेल, बहुत जोरसँ लागि गेल। एहिठिना कहने छै, की कहने छै, बोलीके तऽ ने हाथ नहि गोड़ रहैए, बोलीके हाथ नहि गोड़ रहैए, एक बोली घाव करैए, एक बोली, एक बोली घाव करैए, एक बोली मलहम पट्टी, एक बोली दोस्ती करैए, दोसर दोस्त से कटी। जकरामे बाजैके कला यऽ, जकरामे नीक शैली यऽ, ओ आ समस्त सब जनके से हृदय जीत सकैए। आ बाजैके कला नहि रहैए तऽ वएह बोली द्वारा जे छै दुर्योधनके चिढ़ेलाके कारण द्रौपदीके वस्त्र हरण भेल छलै। तऽ ताहि दुआरे कहै छियै अपने सबके या जे मधुरगर बोली बाजू यौ, मधुरगर बोलीमे बहुत जान रहैए, एहिसँ आरती अरदास आओर अजान पड़ैए। ई तऽ जीवनके ओ सुन्दर मोती छियै जाहिसँ इंसानके पहचान होबैए। ताहि दुआरे कहब जे बाजै लए बहुत नीकसँ बाजऽ पड़ै छै आ नीकसँ बाजिके सबके हृदय जीतऽ पड़ै छै। कहलखिन सोनारके चोट जे सोना खाइए ओ सोना जेवर भऽ जाइए, लोहारके चोट जे लोहा खाइए ओ लोहा औजार भऽ जाइए, गुरु छड़ी जे चेला खाइए उहे चेला ओजियाइए। तहिना बाजै समयमे बाजैके कला जकरा आबैए वएह व्यक्ति नेता भऽ सकैए, नेतृत्व कए सकैए, दसके हृदय जीत सकैए, महफिलमे जमा सकैए। इतने नहि, परिवारमे जोड़िके कला, जोड़ैके कला राखि सकैए। एक बोली तऽ परिवारमे तोड़ि दैए, दोसर जे छै से जोड़ैवला बोली नहि राखतै तऽ जोड़ैके कला जाले तक नहि रहतै तऽ परिवार जुटि नहि सकैए। ताहि दुआरे बाजै लए जे छै से बहुत सोचि समझिके बाजै लए हमरा अहाँके सीखऽ पड़तै। कहलकै think before you say, think before you say, यानि कि पहिले सोचि लिअ तकर बाद बाजल करियौ। से अपने सबके जे छै से एहि वीडियो द्वारा अपने सब जानकारी करै छी जे सबसँ पहिले बाजैके कला हमरा अहाँके अपनाबऽ पड़तै। जय मिथिला, जय मैथिल। श्रीराम मण्डल, धन्यवाद।